हमरा ओना अथी नहि कर। A few moments later. सबसे नीक बाट सैया किसानी, खुशी बाट रउआ गाँवे में बनी। हमरा खेत में तोरे खेत छै की? हमर खेत में छै तऽ ओ तू गेहूं काटि के लए के चलि गेलो, हमे की अथी रोपबै? हमे अपन एलियै मूंग रोपै लए। मूंग लए कऽ चल, हमरा खेत में घुसि कऽ तू एना एना करै छी, मूंग छिटै। तोहर बाप वाला खेत छै की? तोहर बाप वाला छियौ। हाँ, हमर बाप वाला खेत। बेसी बोलबी? हाँ, बेसी बोलबी। मारि कऽ खराब करि देबौ। मारि के खराब करि देबो। हाँ। मारि के चल खराब निकल करि हमरा देबो। खेत से, निकल। तो बेसी होशियार। हाँ, बेसी तो बेसी होशियार। होशियार। हाँ। हमर खेत छै। फेर कहै छियौ। हमर खेत छियौ, हमरा ओना से नहि बात। पूरा पागल भए गेलै। नहि लगल जाइ छै। अरे नहि लगल जाइ छै, हमर बात सुनि ल पहिले। ई पहिले गेहूं रोपलकै, हमे लिए मूंग का अथी रोपै ले, ई हमरा नहि दै छै रोपै ले। भाई भैयारी में नहीं लग जाइ छै, भाइये भैयारी काम देतौ। सुनी ने, कतनो लड़ाई झगड़ा करी, भाइये भैयारी काम देतौ, लड़ाई झगड़ा नहि करे जाइ छै। अरे लड़ाई झगड़ा हम आब ई नहि बात करै बा, छियौ। खेत हमर छियै, हँ, एकर बदलामे एकरा दोसर खेत देलियै तऽ एहिमे किया एलै छिटै लए? अरे गेहूं एहिमे रोपलकै, काटि के लए के चलि गेल, हमे अपन एलियै मूंग चक। हिस्सा दुनू भैयारी के ने छौ? दुनू के हिस्सा इएह मे छै हौ। हाँ, तब लड़ै छी किया? कुछो ने, किया लड़ै छै? से ने हमे गहूँम काटलियै तऽ हम मूँग बड़का छिटबै ने। भाय बेमान होबे करै छै। फेर बेमान नहि कहबी। तब की कहबी? हँ, नहि तऽ हे लाठी से मारि के देबो खराब करि, हमे इहो सोचि ले। हे देखो। बेमान तोरा एकर बदलामे दोसर लड़ाइ जगह नहि करी, देलियै। हे देखो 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 देखो। लड़ाई झगड़ा नहि कोन करी। खेत देलौ? हमे इएह मे रोपबै। हमे नहि देबो रोपै लए। नहि देबो? नहि बहिन चो, मर्डर हेतै एते, मर्डर हेतौ। नहि देबो? हे देखो। नहि देबो, कहि देलियौ। कैसे नहि देबो? तू निकल हमरा खेत से, निकल निकल। देखै छी। हे कहै छियौ भागै लए, नहि तऽ हम देबो एखन। कथी करै छी? दुनू भाई शांति से करो। शांति नहि बहिन चो, गहूँम काटलियै हमे, मूँग छिटबै ने हो। अरे गेहूं ई काटलकै, समझलो? मूंग तऽ हमे छिटबै, हमे हमहूँ तऽ उपजेबै, भुखले रहि जेबै। आ देखो, सुनो ने, चुपचाप रख ले जा, ओकरा कहियो बहिन के खेत से निकल गेल मदद कर। हे रे, खेत से निकलि जो। एगो बात तोरा कहै छी। तोरा हमे 2000 रुपया देबौ, 2000, समझल? तो कहै खेत से निकल जा। हे रे, तुहे तुहे खेत से निकलि जो। एना नहि होइ छै, ओकरा जा कहियो खेत से निकलि गेलै। हँ, नहि तऽ हे देखो लाठी बहिन छो, देखैन याद छा ने, एगो के सड़क पर मारि के मुड़ी काटि के फेंक देलकै यऽ। हाँ, हाँ, हैं? हाँ। तनी ओकरो हम काटि के फेंक देबै, बुझि गेलौ? ओकरा जा कहि दियौ। हे रे, माने वाला नहि छौ। अने सुना ने, ओकरा कहि दियौ भाय छै, भाय जकाँ रहलै, नहि तऽ हमरा एहन अगर गोस्सा उठतै तऽ चरसा फाड़ि देबै। जा, ओकरा कहि कऽ आबा जल्दी फटाफट। हे, नहि मानतौ ओ, कहै छै कि हमे चरसा फाड़ि देबै। नहि मानतै ने, उएह हाल हेतै। काल्हि परसूमे देखलो यऽ ने केना मुड़ी काटि के सड़क पर राखि देलकै यऽ? अपनो दुनू टांग काटि के बहिन चोद हमे जे छै ने, हे खजूर पर लटका देबै, खजूर पर। जा कहि दियौ। हे रे, तोरो दुनू टांग काटि के खजूर पर लटका देतौ। ओ हमरा काटि देतै टांग, हाँ, गोर सब कुछ। हाँ। ओकरा कहियो कि मुड़ी मचा के मकई खेत छै ने, ओहिमे घुसिया देतै, नहि तऽ होशमे रहै लए। ई हमर खेत छै, हमे रहबै। जा, ओकरा कहि कऽ आबा। हे रे, कहि दे कि ओकरा मुड़ी मचा के मकई खेत में फेंक देबै। बहिन चो, ओकरा जे पंथी लेलकै यऽ, काल सवार छै ओकरा, बुझि गेलौ? ओकरा ओकरा पर काल सवार छै जे कोइ दादा नहि काम देतै, देबै हमही। ओकरा समझा दो। हँ। हे नुनू, तू हम बुझ समझ दो, सुनी ने, ओना नहि करी, भैयारी छियौ, सुनी ने। सुना ने, की नहि करबै? करी, की करबी कनिटा, सुनी ने, भैयारी छियौ तोहर, सुनी ने, ओना नहि करी। जो, दुनू भाई मिलान कए लीहे। अच्छा, जा कहियो मिलान करि लेना। रे नुनू, तू हम मिलान कए लीहे, दुनू भाई आबै छौ, ओ भाई मिलान कए लीहे। अरे आने सुन। की कहै छौ, बोला। देखी बहिन छौ, दुनू भाई में लड़बही ने तऽ कोइ ने साथ देतौ, बुझलियौ? और बगल वाला मजा लेतौ। तें ने हम तोरा सुन। समझब। हमर पहिले गप सुन। हाँ। बहिन छौ, साथ देतौ। एहिसँ बढ़िआँ तू इएह खेत जोतबी। हाँ। जोत, हमे हमे जे छै ने बहिन चोत के गाइए दुहि के आ ओहिमे जे छै ने आसेर दूध करतै ने रे, आ 2 किलो पानि मिला के बेच के जीवन काटि लेबै। तू खुशी से जा, तोही छीट ले। चल। हाँ, जा छीट ले।